जगहे पर गाड़ी के लगा त आइ अथियो नै भेलै कि पैसेंजरो सब नै भेलै यार। पैसेंजर भए जेतै एकदम पैसेंजर सब छै कि आबै छै दूटा आबै भैया के मैं सिटी देखले टा सिटी हे रोक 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 रोका हो रो बाबू रोक ई रोका नै रोकै वाली छियै ई महिला छियै मैं गे। हां त की महिला गाड़ी नै चलबै छै? महिला प्रधानमंत्री छै, महिला गाड़ी नै चलबै छै। तू अपना आप के प्रधानमंत्री बुझै छी? प्रधानमंत्री मैले छै ना। मैले छै एकर मतलब की? बकठाई नहीं करना कते पैसा लेबी हमरा ऑफिस जाना छै। बैठ ना त ना पैसा त लेबे। सीधो ऑफिस जेबै नरता बनेबै सब बुढ़िया सब के नरता बन गेलै पैसा उठै छै हमर नै उठै छै। हां त बुझलियै त जते भाड़ा लागतै त देबी ना। कते छी राजविराज से लहान धरि के कते लेबी? 200 लागतो बैस। 200 त ओते हमरा पैसो न छै। त 200 लै छै ना? 100 लै छै। 100 केना बात करै छै? फ्रीए में ल जाइ मौगी भेली त तू 100 टका बढ़ा देली। बढ़ल नै छै आइकाल्हि, आइकाल्हि पेट्रोल के भाव बढ़ल छै। सिटी रिक्शा में पेट्रोल लागै छै, बिजली बिल लागै छै ना। हैं फेर लागै छै ना चार्जर लागै छै बिजली बिल। आ उ के छै लागै छै बिल लागै छै ना चार्ज करै छै भरि रात त नै लागै छै मां। खलासी खलासी छी तू। हां खलासी कच्चा छै हेबे ओइ कच्चा। है मना के करै छै सिटियो रिक्शा में खलासी राखै छै रहै छै न त तब 200 टका कहै छौ my की। स्कूल छै 100 अपना के साथी 100 एके बुढ़िया बस स्कूल नै छै तेज छै मिला के दिया बस। मिला के नै दिया 100 टका से फाजिल नै देबो से बाद में एतबे रेट छै ओतना नै देबो। हां रेट छै इतना 200 छै ले हम तोरा 10 एकटा और महिला के धा लेने छी दुनू महिला सिटी चलबा लगली 100 टका बढ़ा देली। अच्छा बैठ त तू मतलब बैठ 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 करै छी तू एक बार बैठ ओते पैसा के बात नै करी। हेयो यो आगो त हम कत बैठबो मैडम? आ पछाड़ी में जब पछाड़ी में हम माय ल बैठबे। यो ए त आबे कत ना ओकरा ल नै बैठबो। बैठा नै जाइ छी ना गे अगाड़ी में बैठते पछाड़ी में बैठबा हम खलासी छै ना हम रोकबै ना गाड़ी के। बस ना हमरा लग तोर नियत ठीक नै लागै छौ हमरा। जाक बैठ के बैठ ना बैठ ना जाइए काम छै ना। ऑफिस के बेर भेलै हमरा रे। आबै त बस भीड़ भा जेतै आइयो हमरा नरता बनतै कि नै बनतै। सिटी रिक्शा वाली आरू पे मैं नै हम विश्वास करबो। है बैसू ना ओना घुसक बैठ बैठ लड़ा नै करिया। कतबो में पढ़ै छै तू कथी हमरा से बियाह करबी से? कतबो में पढ़ै बहुत हैंडसम लागै छै देखै में तेल लाग कहै हम अपन my के बेटा छै हैंडसम लागबै ना। त my के बेटा नै छै त कथी गाय के बेटा है छै? गे my ले जेतो बकवास करै छौ गे। चल यार कता बैठिया ए बुढ़िया पछाड़ी में आ बैठ ना त बैठ ना किया हड़बड़ाबै छी? हां के ना स्टार्ट कहाँ छै? ए है स्टार्ट होतै की? ए बस बस ए मैडम जी स्टार्ट करू। हां करै छी करू करू करू। आ सुनू ना हम करै छी कहू ना। पैसेंजर पैसेंजर धीरे धीरे बुआ कतबो में पढ़ै छै तोरा कोन मतलब गे? चल ना चुपचाप ना बहुत हैंडसम लागै छै के देखै चल गाड़ी ला के अना बस के नहीं है ओकरा खस पड़बै तू पीस लागै छी तू देखै में। ए ए ना का हाकै छै गे ए गाड़ी में दम नै छ। हां ए बुढ़िया चले आ ले छी ओकरा शांत करू ना। कखनी जेबै ऑफिस बंद भए जेतै बक हमरा एहि दुआरे हम लेट कते दिन चल हम लेट ऑफिस बंद भए जेतै सब के नरता बनि गेलै। तू ना एक आ के उठलिए। हां ई लाइन मारै छौ हमरा लाइन। हां बुझै छै लाइन ककरा कहै छै मारना? ऑफिस लाल चागल छौ ना तारीफ करै छी अहाँ हैंडसम लागै छै। बैठ ना ए कछु हे जुआ देगा उठा उठा गेट बंद भए गेलै। हटा ले चल हटा ले हुआ ना एगे बुढ़िया बैस टिहली पर लेना त एक सुन ना कनिया जरा ऑफिस से आब रह गेलै चल हम पैदले चलि आ जेबै। 100 टका ल तो मैडम केना करके गाड़ी आगे जैसे नहीं त हम my बेटा पैदले चलि जेबै तोरा से। ए हम चलेती त गप पहिले मिलते तब ना एक नै मिलते गप त चल अरे ना चल तोहर नै नीक छौ चल रे कनरा पैदले चलि जेबै। ए बैठ ना बैठ ना देखै छी my केना केना करै छै गे। एते तोरा आबै छै की नै करियन ध्यान ताका गे तो गई एला गाड़ी चला लेली ला लेली सिटी नीक लागै छै तोरे खातिर। कतौ ने देखने रहियै मौगी लोग छौड़ी लोग सिटी चलबै छै सिटी वाली गे। गे तोरो के सिटी रिक्शा चलबै छी लाइन मारै छी छोरा आरू यहाँ धंधा करै छै दुनू टा वही खाली सिटी कीन लेने छी। नै गे मैया हमरा के लाइन नै मारै छियै एठना ठाव छलै कहले की तोर बेटा के बैठ रह एठना कोन हम बेजा कर देलियै। नै बैठबो तोरा गाड़ी में कै टका भेलौ से कह? 400 टका। 400 400 हां तो हम अपने पहुंचली आ 200 कहली पहुंचबी तब 200 आ शाम से पहिले उतरबी त 400। अरे चल त रे ठीक जो त केना जाइ छी रे छोड़ हमर my के। पुलिस के बुला ले दोनों टाका पकड़ा देबो देखबी तू खलास मैडम जी हमरा मार देखबी तू नहीं मारी मैं छोड़ गई हमरा बेटा के हाथ पकड़बी हे ई बड़ खराब छै हमरा मारै छै डर काटि गेल छै एकरा हमरा हमरा घर में बापो छै भाइयो छै एकटा दुल्हा नहीं छै के एकरा जकाँ कहां जकाँ त दुल्हा नहीं छै त जो न भाड़ा पानि लिह त दुल्हा नहीं छै त जो न क्या लिह गे तोरे बेटा छ नहीं त तोहर छिय बड़ी नीक छै बैठ ना हम नहीं लेबै को टका लेबै तोरा से बैठ नहीं के मैं ई लाइन मारतो ई फंसा देतो बियाह करा देतो चल चल फंस जाबी हट साइड लाग हमरा ऑफिसो बंद भा जेतै चल संग संग एहन चलबै रोड जो आगे सिटी चला के जो 400 टका लिह सुन ना जो सिटी चला लिह 400 टका कमा लिह अच्छा चल 400 टका तीर के जा पड़त अबै हमरा सिटी पर नहीं जेबै त हमरा और रंगदारी चलै छ चलै छै ना आधा रास्ता से उतरब 400 टका तीर बोलाबियो लोग के फोन लऽ के बोलेबै बोलाब त कोई नहीं पंचायती बैठेबो हमरा गाड़ी पर से उतरलिए ना अरे ये दुनू के यह धंधा छै रे दुनू कोनो धंधा नहीं छै बुढ़िया धंधा करै छी गे ए हाथ नहीं लगा तू धंधा के मंदा नहीं कर बुढ़िया बुढ़िया कनी तोरा संग बेटी छै ना हमरा के पुतौ गे हमरा के चमकाबै छी हमरा लोग सिटी देख पर रहल बैठ छै चारू कता से ई सब नखरा कर रहल छै सुन अच्छा चल त तब 20 टका माना जब नहीं हाथ नहीं लगा चल चल कना के हम गाड़ी में ठाड़ चले चली त कना जैसे तोरे बैठे पर हमर my का जे अगर नगरीता नहीं बनलो चल हम नहीं दुआटा के घोसियबो हम ना अच्छा त समझ जो अगर एत टाइम पास भए गेलो हमर पैसेंजर अथी भेलो गड़बड़ बेच बुझली तब तू भाग ए ई भागतो चल त ठाड़ो अत ठाड़ो केना नै छै ये के हियार देबै ना बस अनैया कहै छियौ एगो बात तू ले भाग छै हम भागै छी अनैया कहै छियौ ले बैठै छियौ बैठै छौ ई बैठ नहीं ना तू बैठ ना गे खलासी के खलासी खलासी बैठ ना तू बैठ आओ आओ बसबो ना ए बैठ बैठ आगा पकड़ भैया भाग गेल बुढ़िया भाग गेल भाग गेल पकड़ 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 मैं आबै छियौ बैठ गाड़ी पर भाग गेल गाड़ी पर बैठ एकरा घेरै छियौ जल्दी आबू मैडम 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 जल्दी आबू जल्दी ले छोरी पहलवानी लेबी के ए ए कथि मार चकरा हां 400 टका लेबी बाप दखना छौ 400 ला पैसा लाबू जल्दी 1 टका न देबो पैसा लाबू ले ए लेडीज पर हाथ उठेबै त अखनी तुरंत जेल में जा पड़त कौन सा छौ तू कोन एंगल से लेडीज छी गे त कथि छी त हम लेडीज नै त कथि लेडीज छी त मर्द के लाइन मारबी हम लाइन मारलु या हां आ से पैसा मांगलु हमरा सिटी पर बैठ के जेबै त ए रे